हम पहुँचलहुँ तऽ मरबा बनि गेल, एकरो गारंटी है। एहिमे कतहु कोनो तकब राजा के धिया पुता थिकहुँ, करबेलहुँ केलहुँ कहिया। बाहर वाला आदमी के सब गमछा भेटलै से नहि जे मरब ठट्ठी में। हँ, जे ब्राह्मण मरबा में बल्ला है तिनका ई जे देल गेलै ने माथ में बैठ कऽ बन। हँ, लंगूर के श्राद्ध करबै छलखिन हेँ। ला होली छलै, बुरा न मानो होली है। डांस करे ला बजा ले। पाई कते चढ़ाओ ऐसा ऊपर, बस बस बस। सब बहुत एहन व्यवहार छै जे पंचांग में नहीं है। पंचांग में नहि छै, लेकिन ओ विध छै। बाहर वाला आदमी के सब गमछा भेटलै से नहि जे मरब ठट्ठी में। हँ, जे ब्राह्मण मरबा में बल्ला है तिनका ई जे देल गेलै ने माथ में बैठ कऽ बन, तऽ हमसब माथ में बैठ। सबके देखियौ, सबके कन्हा पर गेलैया दू सब जते जते छथि सब जे छै। देखियौ, 4, 5, 6, 7 सबके भेटलनि हेँ से छै। जते छथि सब ब्राह्मण। आजा आगा कन्हैया जी। हाँ हाँ, हुए हुए पाछा में आइए। हेमर का हार के नहीं शुरू गेला। हाँ, हरकाबै लए ने ओ कहै छथि, अहाँ दुआरे होली लेट भेलै। अहाँ सब होली आब नहि खेले जाय। आब दिवाली में होली मनबै। केटा बाल्टी सोडा घोरि देबै? हाँ, अनलहुँ ने। कमसँ कम खराबो घड़ी सही बेर दू बेर सही समय देखबै छै। अहूँ कोनो काज करू, घोरू। तोलिया होइ लए मोटे बान्है लए देलक। हयौ, आ बाँस में सिस्टम कऽ देलखिन, जै छह मारू, जे मारलकै छह ओकरा 100 रुपैआ। हैया नब्बो बाबा चालू कला है। तऽ बढ़िआँ भेल हेतै। पहिले अपने पकड़ि लेलखिन आ मारि कऽ 100 रुपया लऽ लेलखिन। अपने पहिले लेलखिन, पहिले अपने। अपनो बाकिए छनि पोता के। मैं के हैं फोफी वाला नोट 200 रुपया, फोफी वाला पियर का के। नहीं नहीं, 500 नहीं, फोफी वाला नोट 200। एते नहीं बढ़ैयो, मोदियो से बेसी तेजी से महंगाई बढ़ा रहल छी अहाँ। एते तेजी में तऽ मोदियो नहीं बढ़ा रहल छै। पता लागल जे बाँस काटै लए 1000 आदमी पहुँच गेलै। नहि, ई 100 वाला भेलैया ने, तऽ नवो जे बाँसमे छह मार ओकरा 100 रुपैआ, तऽ नवो बाबामे 200 देथिन। नवो बाबा कहलखिन हेँ, तऽ पता लगलै 1000 आदमी बाँसे काटै लए पहुँचलै। 200 भऽ गेलै, नबका मे 500 भऽ जेतै। गुलर गुलर भाई अहाँके नहि तऽ ई कह देबै ने, जे बाँस कटतै सएह बन्धन देतै, तहन देखबै क्या क्या होइ। यौ, आधा आदमी भागि जाए। ओहियोमे ओहियो ओहियोमे लोक से तहन बन्धन तहन जकरा 1000 कऽ दियौ। तकरे पाइ भेटत। तहन 1000 कऽ दियौ। बन्धन जे जकरा देबऽ तकरे पाइ। हाँ, तऽ हेमन का हम यौ, हेमन का आधा अबै, आधा वीडियो में देख कऽ सीख लेबै। राजा के धिया पुता थिकहुँ, करबेलहुँ केलहुँ कहिया। बाँस तऽ पर्जा कटै छलैया। भैया, हाँ। गप तऽ निकलऽ चाहै छथि। सड़का चाहै छथि बात में से बाजि कऽ। हम पहुँचलहुँ तऽ मरबा बनि गेल, एकरो गारंटी है। एहिमे कतहु कोनो तकब अहाँ हरके नहि रहलहुँ, भरिए नहि रहलहुँ गपके। अबैया बन्धन। अपने नहि केलियै या कहलियै यौ कन्हैया जी, चढ़ा देलियै कन्हैया गा के। नहि नहि, आब केकरा सबके अबै छै, हम बुझै छियै ने। सबसँ बेसी अहाँके आदमी सब रहै ओतऽ। बू भैया तऽ रंग बिरंग के कही, एना बनेतै, ओना बनेतै। किरण भैया ओतऽ रहथिन, ओहियो टोलके रहथिन, पाँच छओ आदमी सजेशन वाला। नारायण भाई रहै। हाँ हाँ हाँ। ई माहौल अहाँके गामे में भेटल। गाम में छै ई माहौल, शहर में नहि छै। सबटा के जड़ि मिलबै छै। काटू काटू काटू, भिरा भिरा कऽ काटू। नहि, फ्रिज में कनिक और लोड करा दियौ। हमरा तऽ भाई जबरदस्ती लगै छै। अरे, लिअ ने यौ कन्हैया का। है ए ललित का के दहक ने। अरे ललित चा, ए आगरा को दूर आगरा नहीं करिए। हाँ चलो हो। हाँ एकटा ठाट बनबे केला एखन, दोसरो बनत तहन ने। खुट्टा गाड़नाइ शुरू करू। अब नापलखिन तऽ नाप लेबऽ दियौन। गड्ढा तऽ खुनतै ने, गाड़तै ने, गड्ढा खुनतै। नहीं नहीं ये उम्र जगह चाहिए, अतबो जगह नहीं देवा ना। हाँ काम होइ छै। फेर घुमबो करतै ने, ठीके छै, घुमबो करतै, ठीक छै, रह दियौ। हाँ हाँ कर्म होइ छै, मेन जगह चलि आके ने, उम्हर तऽ मारि जगह छै ये। हाँ हाँ तऽ हैया एते जगह छै। ठीक है ठीक है ठीक है, ओ कर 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 दियौ गहीर कऽ कऽ एकदम गड्ढा। नहि गाड़े दऽ दियौ बेसी। यौ गणेश गाड़ दऽ दियौ एकरा, गाड़े दऽ दियौ बेसी, भऽ गेलै। एक खंती भऽ गेलै, आओर 1.5 खंती कऽ दियौ। कोन मतलब है? ई देखियौ ने जे एते भरबै ताहि पर से देखियौ जे कतेक ऊँच, बेसी ऊँच है। 1 फीट और नीचा जा दियौ। 1 फीट कम से कम 6 इंची 7 इंची। 1 फीट नीचा। ओ सब किछु नहि हेतै, ओ फर्स्ट ओ भऽ जेतै सबटा। छाड़तै केना? केना छाड़तै? कैसे कोन बाप रे हे। टेंट पहिने लागि लेतै के अनुकूल बनै छै। जिद केने छै सब कम भरेतै। बाबू आर गिर गेलै। कनि काटि दियौ। मड़बा एहन बनबाक चाही देखैमे 1 नंबर लागे। हाँ नहीं तऽ बस। हाँ तऽ जेहन तऽ ओहने बनबाक चाही ने, सुंदर एकदम देखैमे सुंदर रहबाक चाही। एक सही बनबऽ पड़तै। हाँ लेकिन एकदम सुंदर सा बनबाक चाही से। बस 1 घंटा तो अभी लगेगा चाचा, आधा घंटा लगेगा हेमंत का, आधा घंटा 40 मिनट। दोसरो चार शुरू हो गया। पवन काका अहाँ नाम के अनुसार हवा जेना जाइ छी, हवा जेना आबि जाइ छी। नामे पवन। लंगूर के श्राद्ध करबै छलखिन हेँ। ला होली छलै, बुरा न मानो होली है। डांस करे ला बजा ले, पाइ कते कि पेटे पर चलि जेबै छथिन। आ होली लेट कऽ दै छथिन। भारत मनेलकै आ ककरो दोसर दिन बनेला। दोसर दिन मनाबै छै तऽ 2 अक्षर देखियौ, ई सब तऽ नहि भेटै छै। ई सब बहुत एहन व्यवहार छै जे पंचांग में नहीं है, पंचांग में नहीं छै, लेकिन ओ विध छै। देखै छियै ये। काज चलि रहल छै, अहाँ दियौ काज पर ध्यान। उम्हर भोजन देखियौ। आइयो राकेश का हेमन का सबके इंस्ट्रक्शन, अहाँ हेमने का के इंस्ट्रक्शन देबऽ लगै। अहाँके भैया विद्यापति समारोह में छी एखन हम। आब शुरू भेलै असली काज, नपता दुनू कात। रस्सी मिलबियौ ने पहिले। एकदम भऽ गेल छै सीधा कर, सीधा कर ओकरा। हाँ एक्यूरेट। चल चल हुर। बैठल रह, हुर। पहिले हुरियौ ने तकर बाद ने एक कात के हुरू हुरू एकदम नीकसँ। बस बान्हू। पहले दियो ऊपर, नापियो ने पहले। देखियो हेमन का 6 फीट 3 इंच के फायदा उठाओ। ई ऊंच है यो, ऊंच है बहुत। अकेले बस लड्डू ठीक छौ? हाँ तो चढ़ो पर कनो तो फटाफट दाइ ने तोरी कनो तो ओकरा। चढ़े के उपाय बनबै छथि ऊपर। दियो माँ दियो। ई जे बान्हल जाइ छै चढ़बै के जोगार छै ऊपर में चार पर, एकरो बांधे के तरीका होइ छै। लाओ चढ़ाओ ऐसा ऊपर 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 ऊपर, बस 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 भऽ गेलै। हो आब बान्हू धाय धाय। सब भीड़ गेलै, 10 आदमी 12 आदमी, देखियौ ने कते आदमी भीड़ दियौ ने। नहीं नहीं खुट्टा नहीं एतेटा लगते, छोट करऽ पड़तै खुट्टा। ले आब कहानी खत्म। भऽ गेल ललित भैया मरब ठट्ठी कंप्लीट। आब ई सब बनबैत रहो थप्पड़।